एहन भारी जग भए रहल छै आ तब एहि आनंद के कहने रहियै रौ एकटा पंडित संग बढ़िया लाबिह कथा प्रवचन सुनबै आ से छौड़ाके थाह नहि देखै छियै आब बोलाबै छियै ने एकरा कतऽ छै अरे ये आनंद की रहै। कोना गेलै गो? एहन भारी जग में नहीं लाबते पंडित, आप कहिया लाबते, कहिया सुनबै कथा? हेलो। हाँ? रे ये नाम की रे? हाँ गे म्या, की भेलो गे? जखनी तखनी हल्ला करैत रहै छी आनंद छी गे, आनंद छी रे। एना सुनता। कथी भेलो? कहना रहियो ने बारे, एहन भारी जग छै, हम बढ़िया एकटा पंडित आन ग, कथी कहै छै, संगीत कहै छै। शास्त्रीय संगीत वाला। हाँ। तो तू शास्त्रीय संगीत सुनबी? हाँ, चंदो लगतै तऽ देबै, जे लगतै से देबै। एहन जग में जे नहि सुनबै, आब कहिया सुनबै जे हमरा पेट हेतै रे? बाप रे बाप, हमर माय के तऽ अखन तक शास्त्रीय संगीत सुनै ले मन लागै छै। केना हो, शास्त्रीय संगीत वाला सबके बोलेबै कि नहि बोलेबै हो ग्रामवासी सब? माय गे। हाँ। शास्त्रीय संगीत कतऽ भेटै छै आ कोन जगह रहै छै, ओ फेकना भाईजी के था छै। एकदम बोलाबी तऽ। बोलबै छियौ हम फेकना भैया के, बुझली? ए, ओकरा थाहल छै ने। ओकरा था छै, ठीके कहली माय। लेकिन एगो बात, अपना गाम में एते बड़का जग भेलै, लेकिन एकोटा रामरामी बनल छै रे आनंद। जग होइ छै महा बड़का जग गे, कतऽ कतऽ के लोग आयल छै देखै लए, नहि देखै छी तू? एहिमे जे सुनबै ने तैर जेबै। हमर फेकना भैया के बोलबै छौ। फेकना भैया हो। हेलो, हेलो। ओ फेकना भैया। है, की भला, किया ते हल्ला करै छ? कतऽ गेल रहू? अइला हल्ला मेला करै देखऽ छौ। गेल छलियै। बाप रे बाप, तब एते मेला में छलै ई, एकदम खूब छलै खुशी में। महायज्ञ भऽ रहल छै ने तऽ। ले भाना गेलै ओ होम के ध्यान होलो, बढ़िया भेलै। अच्छा कह ने, कथी लए आवाज दै छौ? सुना न, सुना न। कह न। माय की कहै छै हमरा था छ? की? जेरो आनंद, एते बड़का अपना गाम में यज्ञ भए रहल छै आ एकोटा महापंडित नहि एलै, कवि नहि एलै। शास्त्रीय संगीत वाला के बोला जे एक राति एहिठिना प्रोग्राम करतै आ सब झूमतै, नाचतै, गाबतै। शास्त्रीय संगीत? हाँ। आ भऽ जेतै भैया, हमरा रे कथी के टेंशन करै छ? भैया। ए, सुनू ने, कते हल्ला करै छी? गो जनकपुर वाली भौजी ये। हाँ ये। गोर लागै छी। भौजी, हमहूँ गोर लगै छी। खुशे रहू। ये दीदी के दिया माँ ये, हम तऽ गेल छलियै पता करला से कोन बड़का सिंगर है, तऽ हमरा कहलक बहुते आदमी सब कि शास्त्रीय संगीत के ज्ञान खाली एके गो सिंगर के है ये एरिया में। केकरा ये भौजी? ये नहीं मालूम है? नहीं भैया। अहो। देखा, भौजियो कथा छै एहिके बारे में। ये सुनू ने। कहू ने। शास्त्रीय संगीत के ज्ञान रामलाल जी के है, रामलाल सिंगर। अरे जकरा यूट्यूब पर देखैत रहै छियै? हाँ ये। ओ बा भैया, भौजी ये। हाँ ये। ओकरे मंगाओ। मैं गे, सुन न गे। रे जो ने जल्दी, जग ओसरि जेतै तब लाबी। भैया, भौजियो कथा छै आ भैयो कथा छै। एगो बात सुनू, अते काल से अहाँ सब खिचड़ी पकबै छलियै, खिचड़ी अध कच्चे रहि गेल ना? हाँ। पकैलियै तऽ हम ही आ, सही सही से बात कहै कहलियै। छै। कहू ये ने। सुनू, जतऽ से ने निकलै छै छाली, हेलो। ओहि से जनकपुर वाली घिये निकाली। ये हम तऽ ओहन ओहन बहुते सिंगर के नाम जानै छियै। हाँ, से तऽ अहाँ छियै लटकी मटकी भौजी, अहाँ नहि जानबै तऽ के जानतै? आनंद भैया, तऽ हम जाइए। हे भैया, एकटा बात कहि दै छियह, एहिठिना देखै छ सब शास्त्रीय संगीत के महाज्ञानी सब छियै। एहन नीक आना प्रोग्राम जे एहिठिना सुनि कऽ लोग घर नहि जाय, इएह ठिना बैठल रहे, तेहन शास्त्रीय संगीत वाला के आना। हो आनंद भैया, एहि 10 कोस में रामलाल से बेसी शास्त्रीय संगीत कोई नहीं जानै छै। उहे तऽ तखनु से अहाँ सबके तऽ छला बकार हरण भऽ गेल। आब कहि देलियै रामलाल तऽ जायब कहीं जे दोसर जगह ओकर प्रोग्राम बुक भऽ जेतै तऽ रहब के ढकना जी खा मुँह बैठ। नहीं नहीं, हम जाइए भैया। जल्दी जाना, लेट भए जेतै, दोसर आदमी बुकिंग कर लेतै तब जेबह। अरे नहीं दिक्कत छै, हम ओतऽ से बजा लेबै छियै। भौजी हे, हाँ ये अहाँ ओ रामलाल जी के शास्त्रीय संगीत सुनना छियै? ये बौआ ये सुनने तऽ नहि छियै, लेकिन हाँ बड लोक कहै, तऽ लोक कहै है तऽ नीके कहैत हेतै की? नहीं नहीं नहीं, अब दर्शक भगवान होइ छै, जब भगवाने नीक कहतै तऽ नीक केना नहि हेतै? आ ओहोमे अहाँ कहै छियै जनकपुर वाली भौजी आ जे देखै केना छियै नहि हेतै? गे माय गे माय गे यज्ञ भऽ रहल अइ तऽ हम साड़ियो लगेने छियै गेरुआ कलर ये। माय गे कह ना। कहलियो की ले तोहर बात रहि गेलो बुझली। आ शास्त्रीय संगीत के महाविज्ञ महा जे रथी होइ छै जकरा कहै छै, भौजी कहै छै रामलाल जी छियै। जब नामे रामलाल जी छियै तऽ ओकर शास्त्रीय संगीत की हेतै आ नहि हेतै? ए आना नाना सुन तऽ। हाँ। जब रामलाल के नामे सुनै छियै, बाप रे बाप, संगीत केहन कहते रे। वएह तऽ हमहूँ कहै छियौ, आइ हमहूँ देख लेलियै, भने चलि एलियौ हम बाजार से गाम, आ एगो देख लेलियै शास्त्रीय संगीत सुनि सुनू लेलियै। जल्दी जल्दी मंगाउ, लेट भऽ रहल छै बुझलियै। बहुत लेट। माँ ये सुनू ना। कह ना। कहलियै महायज्ञ लागल है तऽ ओहि छोरा गुलटेन माँ ललटेन माँ के स्कूल के ला पठै जाइ छी ओकरा ना। हाँ ले आना गा, टिफिन भेल भेल है। हेतै जाइ छी लाय आबै ला। काकी टिफिन के टाइम भए गेलै। सुन ना, हाँ। उ गायक से फोने पर बात भए गेलै यौ। गायक के फोने पर? हाँ। हैया। हे फेकना भैया पूरा ढोलहा दह बला आखिर में जकरा शास्त्र, ए सुनो ना, एहिठिना जकरा शास्त्रीय संगीत सीखे के छै पंडित आचार्य रामलाल जी आबि रहल छै सिखबै के लेल, ढोला दह। बाप रे बाप भैया ढोलहा ले, तू ढोल पीटा हम कहि दै छियै। हाँ मारे दह दह। ए बदल दहन हो। संपूर्ण ग्रामवासी नगरवासी में आग्रह करै छी अपने सबक जय आवाज अहाँ सुनै छी के लिए जोरदार ताली। जय हो जय हो। आसन लगाबऽ लेट भैया, नहि लेट नहि करबै। करबै। ये लेट नहि करबै। बुझाइ छै तना अहीं सब प्रोग्राम करबै, अहाँ सब जाउ ना जगह जगह पर अपन बैठ जाउ। हाँ ए। बुझै छियै। रुको रुको कनि गुस्सा करा ना आगू माँ कनि अगाड़ी में दियौ। माँ ये ये रुको, रुको। माँ ये हम खाली जाइ छै छोरा के लाबै स्कूल से गुलटन माँ के, ताबे छोरा चलि एलै रे। छोरा टिफिन में केला भागि गेलै रे। हौ फेकना तू रखन आबैत हेतै टेम्पू से, हम ना आबै छियौ। कृपया दर्शक महानुभाव सब अपने सब शांत बना के बैठ जाओ और सबके देखे के मौका दियाल जाओ। बहुत बहुत धन्यवाद। हेलो ये माय चलू ना अपनो सब बैठ रहै छी। मैं गे चल चल ना अपनो आर के आसन लए के बैठ के हाँ देखबै। चल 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 आबै छै गुरुजी ताब ले चल। चल। फेकना भैया ताब कार्यक्रम सजा के राख, हमरो घर से आबै हे छी। सुनू ना। हाँ भौजी। गे माय गे माय गे रास्ते के प्रोग्राम सस्ते में भऽ गेलै। हम तऽ सोचलहुँ नहि छलियै एते जल्दी जल्दी प्रोग्राम भऽ जेतै। अरे शास्त्रीय संगीत के प्रोग्राम छै, अहाँ तऽ ऑर्केस्ट्रा नहीं उछलै छियै। नहीं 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 नहीं, जय सियाराम जय सियाराम, चल चल चल। हाँ तऽ चलू ना ले भैया। जा तू सब। आए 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 पहुँचैए वाला यऽ, सबके अपन अपन जगह पर बैस जाओ। हेयो जिनका जिनका सीखे के बैस जाओ ना, आबि गेलै। हेलो। बैसू बैसू बैसू, अहूँ बैसू, अहाँ नहि सीखबै? ए, तऽ बैसू ना। ए हेलो लाइन लगा के बैठो। हेयो हेलो कनि और साइड में अब बैठो। ए बैठो ना हो, ए बैठा, सीखेगे नहि सकी? ये जाओ ना ये। हेयो अहाँ तऽ पछुआ गेलियै। जल्दी जाओ। ए हेलो। अहाँ सब कथी करै छियै? जाके आगू में बैठबै ने। ये अपना सब कनि अगाड़िए में बैठब माये, तब निमन से देखबै। अरे बैठो, ये बैठो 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 ना, ये बुढ़िया ये बैठो ना। जोड़िया रे सुन रे सभा के रे लोग, आइए लई रई राज भैया आवा जाना ताके। अब की करतई राजा रई महाराज, जना जना मन हे तेना तेना करब। जोरदार ताली दियो। गुरुजी चल रहे, जोरदार ताली दियो, जोरदार दिया हो गुरुजी। गुरुजी के लिए जोरदार ताली, जोरदार ताली। जय हो गुरुजी। गुरुजी, गुरुजी के आसन से कनि हट जाइयो, कनि बगल भ जाइयो। चलो गुरुजी। अच्छा, बहुत लोग आयल छै। अरे तेरी हम संगीतकार छियै, शास्त्रीय संगीत में PhD Banaras, Calcutta, Hyderabad से। अरे बाप रे, ए बॉडीगार्ड जी असली रखो। आए बॉडीगार्ड जी इधर माइक लग। आ ए खुश रह, की नाम भेले? पंडित जी दशनी देवी यादव। ए अपने बढ़िया शास्त्रीय संगीत का बजेलहुँ। हल्ला नहीं करियो, हाँ सब हल्ला नहीं करियो।